नमस्कार मित्र लोकनि, हम मोटायल रवि कौशलके टेटायल नमस्कार अहाँ सबके। मित्र लोकनि, देखे रहल छियै माइक ऊँच छै, हम छोट छी, मजाक नहि उड़ायब, आरामसँ देखू, मजा लिअ, एन्जॉय लिअ, नीक लागे तऽ शेयर जरूर करबै। कहै छै खेत कोनो आओरके जोतै छै किओ, ओझा बेमारीके ढोबै छै किओ, आ बजै छै ककरो टोबै छै किओ। तऽ भाय एहन एहन जमाना चलि एलैए मोबाइलके। पहिले तऽ भगवान कृष्णके बंसी बजै छलै तऽ गोपी सब दौड़ै छलै, आइ काल्हि तऽ मोबाइल बजै तऽ गोपी सब दौड़ै। अहाँ तऽ बुझिते छियै, बुझनिहार छियै अहाँ सब। तऽ आउ हास्य रसके आगाँ बढ़बैत एकटा हमर मित्र छथि डॉक्टर साहब, हुनका मोबाइलके तत भारी इश्क। अभी मोबाइलके बात चलल तऽ हम कनि मोबाइले पर एकटा छोट छिन चुटकुला अपने सबके बीच राखि रहल छी। एकटा हमर मित्र छथि डॉक्टर साहब, हुनका मोबाइलके तत भारी इश्क जे अपन बालो बच्चाके नाम मोबाइले पर रखने छथि। एक बेर हम गेलियै, कहलियै डॉक्टर साहब, हल्ला केलियै, दुनू बच्चा निकललै। एगोके पुछलियै, बौआ तोहर नाम की छह? तऽ ओप्पो। दोसरके पुछलियै, तोहर नाम की छह बौआ? तऽ हमर नाम वीवो। हम कहलियै बाप रे बाप, तोहर बाप तऽ कमाल कऽ देलकऽ। तालेमे डॉक्टर साहब निकललखिन, कहलियै की डॉक्टर साहब, ई तऽ पूरा मोबाइले कम्पनी घरमे खोलने छी, तऽ भौजी कतऽ छथि? तऽ डॉक्टर साहब कहै छथि, कहै छथि सुनबै, ओ तऽ नैहर गेल, रेडमी आबऽ वाला है। तारे तकमे एकटा डॉक्टर छौड़ा घुसलै परसेंट, ओहो छौड़ाके छलै तेहने नीलकंठके जनमल अगिलकंठ। ओहो छौड़ा कहलक डॉक्टर साहब, डॉक्टर साहब पुछलखिन, बताइए आपके इंस्ट्रूमेंट में क्या खराबी है? तऽ ओ छौड़ा कहै छै सुनबै, डॉक्टर साहब हमर इनकमिंग तऽ ठीक है, आउट गोइंग खराब भऽ गेल यऽ। तऽ कहलक कि घबराइके कोनो बात नहि छै, अहाँके 3टा एस एम एस के पुड़िया दै छी, भोर दुपहरिया साँझ खायब, जँ नीक भऽ जाय तऽ सीधा सीधा एगो कॉल हमरो कऽ जायब। अहिना हम अपन कनियाके एक बेर कहलियै, ये बड़ जोरसँ पियास लगलै, एक गिलास पानि नेने आउ, जान जा रहल अइ। कनिया तखनेमे छोलनी करछुल फेकते दूरेसँ कहै छथि कि आँय एकरो हुरा दियै, एकर बालो बच्चाके हुरा दियै, बाप जेना जान कीन देलकै। हम कहलियै रहऽ दियौ, पियास खतम भऽ गेलै। दिल्ली जेबै अहाँसभ? दिल्ली तऽ गेले हैब, कोनो बेसी दूर नहि छै। कहै छै दिल्ली दूर नहि छै तऽ लगेमे छै। आइ काल्हि तऽ आन जान तऽ बेसी मुश्किलो नहि छै। तऽ दिल्ली जेबै तऽ टी टी सी बस सबमे लिखल रहत कि अहाँके महिलाएँ, बगलमे लिखल रहत महिलाएँ सीटपर। तऽ कतेक छौड़ा होइ छै बिहारी छौड़ा सब जे गेल तऽ महिलाएमे से मके काटि देलक, बचल हिलाए। तऽ वएह सब छै, अपने सब सहयोग दियौ। बहुते आदमी हमरा देख कऽ इहो कहै छथि कि बौआ अहाँके एज कते अइ? तऽ हमर सबके हुनकाके लेल एकेटा सवाल रहैए, भाय देखियौ एजसँ किछु नहि होइ छै, एज हमर वएह छै, एजसँ की होइ छै, इमेज हमर वएह छै। आ पूछि लिअ मिथिलाञ्चल जनतासँ, रवि कौशलके क्रेज एखनो वएह छै। गाड़ी छै पुरान, एवरेज लेकिन वएह छै, आ स्पीड थोड़े कम, एवरेज लेकिन वएह छै।